अखने सब्सक्राइब करू मैथिली के नंबर वन चैनल चंदन मिश्रा और घंटा के निशान के दबाव नया नया मैथिली वीडियो सबसे पहले देखे के लेल। माय गे, बाप रे, कते नीक हमर माय। माय गे, हम जे हीरो बनबो तऽ तोरा कोन बेजा? ओ, तू तऽ अखनियो देखै छी नहि बनल छी, तैयो बहुत बढ़िया हीरोए जकाँ लगै छी। बस, बड़का हीरो बनबै, टीवी में हमर फिटो एतो, हम मुल्का नाचबै, हीरोइन रहतै, ओकरा संगे गीत गाबै, बहुते लोग देखतै। ना गे, हमरा एक बेर हीरो बना दे ना। बाप रे, रो हीरो में की बनबेब, की ओहि चक्कर में पड़ै छै, अमूलका पैसा खर्चा हेतै। ना गे, एके बेर बनबै हीरो गे। आ सुन ना, गाम में देखलियो ओतना ए बड़का कैमरा वाला आयल है, महान हीरोइन जो रहो, बाप रे, मैं आगे पिपरे पात जगह ठोर रे, एते एते केस देखे में तो मन है देखते रही मुरुते जगह। हम वो ने हीरो बनबे में आगे। तऽ तू की चाहै छी हमरा कहै लए? पैसा दिया पड़तो ना। पैसा? हाँ, हम मैं आगे अब हम लग चुनाव हीरो जगह। तू तऽ नहि छी हीरो तबे बढ़िया लगै छी, हीरोओ से टॉप लगै छी। नीक लगै छौ ना? हाँ, तऽ हीरो बनि कऽ की करबी? ओहि मे जे जेबो तऽ और बड़ी नीक लगतौ, तोरा कहतौ जी ककर बेटा छी, तोहर नाम लेतौ माय। ए, तू पैसा लै लए चाहै छी? हाँ। पैसा कहाँ छै हमरा एकोटा? तब हेतै हीरो बनल। कतऽ से लाबबै पैसा? तोरा हेतौ मुल्क खूंटार मे देखी। ओ बाबू, नहि छौ पैसा हमरा पास में, एको माय टाका नहि, नहि। माय नहि, अपने माय नहि, अपने माय। माय। ओ की करबै, हमरा हाथ बड़ निठा चूच भए गेल छौ, एको टका हमरा पास में नहि छौ। तब केना के हीरो बनबै? छोड़ि दे, नहि बन, की ओहि चक्कर में पड़बै? माय गे, नहि, एके बेर हीरो बनबो हम, एके बेर। हम हीरो जे बनबो माय, मुल्क टका कमा के देबो तोरा, सबठे घुरा देबो, तीरथ व्रत करा देबो, गंगा स्नान नेने जेबो, जमुना स्नान नेने जेबो, पोखरि स्नान नेने जेबो, सबठे नेने जेबो माय गे, मुल्क टका। पैसा ये नहि छै। झूठे बजै छी? झूठ नहि बजै छौ, साँचे बजै छौ, एको टका हमरा पास में नहि छौ। आ ओहि दिना जे बकरी बेचली से? बकरी बेचने रहियै से? हाँ, से पैसा हेतौ न। हमर जे हीरो बनबो मैं तऽ ओहन ओहन बकरी कते न कते कीन देबो, बड़का घर बकरी फार्म खोलि देबो ले। एकटा बकरी बेचलियै ओतना मे तोरा दए दियौ हीरो ये बनेला? एके सीन हेतै। हाँ? ओतनी ला न। ओतना पैसा मे हेतौ हीरो बनल? हाँ, एके दुए सीन मे बनबै हीरो। एक दू सीन मे भए जेतौ? तऽ कते छटगर हीरो बनबै जे। ओहिमे पैसा देतौ? मूल क बक्सा मे क। तोरा? हाँ, बाते ने बुझै छी। बनबे करबी हीरो? हाँ, बनबो मैं, हम एक बेर बनबो। लेकिन कते स्मार्ट लगै छै, कोन हाँ। बेजा लगै छौ। हमर खानदान कोनो अदला रही, तू अदला लगबी? सएह तऽ, और ओहिमे जे जेतौ खानदान हाँ, तऽ बड़का भए जेतौ मेजमान। ए, बड़का पद पर चलि जेबी। हाँ। कतऽ ई बुढ़िया के बेटा छै हीरो? हाँ हाँ, बाप रे, ई हीरो। हमर माय बुझल कते सुंदर माय। माय गे, दे कनि दिन पैसा के माय। आब की करबै, तू नहि मानै छी ने? हाँ, दे ने। पैसा तऽ दै छौ, हीरो जे नहि बनि कऽ एबही, हमर नाम कमा कऽ नहि एबही, तऽ तोरा एहि घरमे जी नहि दुर्लभ। हेतै, हेतै, ले। हेतै। लेकिन बढ़िया से ध्यान दिया, हीरो बनी है। माय गे। हाँ। हम हीरो अगर नहीं बनबो तो जीरो बनिए के एबो। जीरो? हाँ। हीरो बन के आबिए तब हमर नाम हेतै। हीरो के बाबू छै जीरो। ए, हीरो के बाबू जीरो? हाँ। अच्छा, तो ले। बड़का जीरो बन के एबो। ले। बापो से बड़का बन के। हाँ। एबही? हाँ हाँ, जाइ छै। अच्छा, ले जा, खूब खुशी रही। अरे बाप रे, दान दान बड़का हीरो। बेटा खूब बड़का हीरो बन जाइ, नेपाल में तोहर नाम चले जैसे। ए हीरो, तुम लड़की के जाके बोलो I love you. Yes madam. Roll. Madam, हमको भी हीरो बना दीजिए ना। हीरो? जी। तुमको तो देखती हीरो बनने के लायक भी नहीं हो, कैसे हीरो बनोगी तुम? क्या नहीं है मैडम जी, अक्षय कुमार के जैसा हम फाइट करेंगे, सुनील शेट्टी के जैसे डांस करेंगे। अजय देवगन के जैसे हम एक्शन करेंगे। चलो चलो, तुम्हारे पास कुछ नहीं है। क्या चीज है तुम्हारे पास? नहीं देख रहे हो कमर लचक रही है, नहीं देख रहे हो तुम्हारा फेस है ब्लैक बोर्ड है, तुम क्या होगी तुम्हारे? कम स्मार्ट है। स्मार्ट से यहाँ नहीं चलेगा। ये इससे अच्छा I love you हम बोलेंगे मैडम। पैसा है तुम्हारे पास? पैसा? हाँ, माँ ने बकरी बेच करके 5000 दिया है। ठीक है, लाओ पैसा लाओ। क्या बात करते हैं मैडम, इससे हम 2 गुना हम I love you कह देंगे। ठीक है ठीक है, लाओ। चलो आगे बढ़ो। एक ही सीन में दीजिए ना मैडम। हाँ एक सीन में देंगे, उधर से जाओ ना। ए हीरो। जी मैडम। उधर से जाओ, वहाँ पर खड़े रहो। जी मैडम। और उसके बाद में हाथ फैला के आंख मूंद के खड़ा रहो वहाँ पर। ठीक है मैडम। ए लड़की, तुम लड़के के पास जाओ। वाह बाप रे बाप, कते बढ़िया हीरोइन बैठ गई। आधा में 2टा बकरी का बेच का हीरो बन गया। आंख मूंद लो। जी मैडम। आंख मूंद के खड़े रहना, जब तक एक्शन नहीं बोलेंगे तब तक आंख नहीं खोलना। ओके मैडम। ठीक है, आंख बंद करो। मैडम जी, बाप रे बाप, कितना सुंदर हीरोइन था। और कितना देर तक आंख बंद करते रहेंगे? कमती में हीरोइन अगर देख लेता तो 5000 रुपया भी हमारा वसूल हो जाता। मैडम जी, किस करने वाला एक ठो सीन जरूर दीजिएगा। अच्छा वाह, मैं खुद खोलता हूँ आंख। अरे जा हीरोइन, अरे कहाँ गया? कैमरामैन भी नहीं है, डायरेक्टर भी नहीं है। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, हमरा मैं तो मार देगा। लगता है एक तो बकरी अब चोरा करके घर जाना पड़ेगा। अरे वाह, अरे वाह।